देलकै हन नाकमे नथिया गलामे हार आ मांगमे मंगटिक्का तऽ अपनो सएहके कहलबै जे वएह वला डिजाइन जे छै से आनि दिअ जेकि देखतै तऽ देख पड़ोसिन जड़ि मरतै एक रत्ती नहि छै से बुझैत रहै छै हमर जे छै से दियादनी जे छै बियाह कऽ कऽ जे अयलै हन बाप रे बाप रङ्ग बिरङ्गके जेवर सब झमकाबै छै आ हमरा तऽ इएह पुरना तुरना छै आब रङ्गो सब झड़ि गेलै कहबै एकरा कलर चलि गेलै एकरा दऽ कऽ चिकन दरभंगासँ जे छै से हमरा गढ़ा कऽ आनि दिअ बस कहै छै लेकिन आइ एखन तक नहि एलै हन कतऽ गेलै दूरा पर माल जालके सानी पानी सबटा करैत रहै छै आ हम जे छै से घरमे सबटा काम करैत रहै छी की कहलियै बाते नहि समझैत रहै छै आ दियादनी छै लव लोग नीक से जाय आय आ नीक से जाय आ पहुँचब तऽ फोन करब ठीक आ है टाइम पर खाना पीना खा लेब हम तऽ पहुँच के फोने कऽ देब अहाँ बढ़िया से रहब बुझलियै हाँ हमहूँ आ ठीक से भौजी रहब से मेल मिलत कऽ के रहब की हाँ अहाँ टेंशन नहीं लियौ हम भौजी से मिल कर रहब भौजी कहाँ है भौजी भैया हाँ या बौआ कहलियै की बोलला हानि के रमा जा रहल छियै हाँ कहलियै कि पैसा दियौ ने पैसा हाँ किराया के लिए यौ बौआ तेहने बात अहाँ ने कहै छी जे हमरा ओजन उठबे ने करतै हमरासँ हाँ हम कतऽसँ पैसा देम यौ केना अहाँ बात करैत रहै एहन छी बात करै भौजी तऽ हम केकरा से मांगबै आँय घर के गार्जियन अहाँ छियै भैया है तऽ हम केकरा से मांगू पैसा हम अपना कनिया से मांगबै ई नया नुकुत है गंदी कहाँ से गे देतै दैया गे दैया ऐ यौ बौआ गार्जियन तऽ अहाँके भाय यौ आँय आ हम छियै गार्जियन जे हम खोँछामे कऽ अहाँके पैसा रखने छियै एहि गेठरियामे खोलि कऽ अहाँके दऽ दौं जेबीमे लऽ लिअ चलि जब जाउ खोल के देबै तऽ आप हिनकर हिस्सा देबै ना कि हाँ अपना में से देबै कमायल देबै ना भर जिंदगी कमा कमा के तऽ हिनकरे देलखिन आँय तऽ देथिन नहीं पैसा जाय गे घर में माय गे माय गे दैया गे दैया जे आइए अयलै कनिया काल्हिसँ लोल टबर टबर आ जे छै से आइए बड़ दियादनी के अहाँ लाजो धाक नहि करी केकरो लाज शरम नहि होइ छै बड़ बड़ छोट के समझै छै तहने छोट बड़ के समझै छै आब उ जमाना गेलै हम की जाने गेलहुँ आइए बौआ आइ आयल बौआ काल्हि उचरी नहा जे छै से फर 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 करऽ लगल से देखियौ हमरा लगन नहि पैसा यऽ भाय लगन पैसा यऽ जाउ अपन भैया से चलू हुनके से मांगबै आ नहीं ठीक देते है तऽ नहीं है स्टैंड अप पैसा कऽ देबै हवा चलू नहीं हमरा जाइ लगे छी हम भैये से चलू कहब हुनके से मांगबै केना नहीं दै छै देख लेबै हम भैंसुरो सामने में हाँ तऽ चलि किया नहीं कथी छै भैंसुर छै तऽ अपना लेल छै हमरा तऽ लेल भैया है कहाँ कमा कमा के दे कतऽ छै? दियला में अथी कऽ दूरा दै पर छै भैंसी के सानी लेबला कहै छै कि आँय ससुर भैंसुर हद भेल आ सैया बेलज भेल चलू ने, देखियौ, कथिए भोग खातिर डोलते आ खातिर मुँह बोलते गे मैं भौजी अहाँ से तऽ पैसे मांगलू इते बात किया बनावे हाय, लगलियै ना, अहाँ कथी बनबै गे खाली दियौ। अहाँ जब कुछ कमा सोना कऽ चांदी दियौ मांगलू पैसो ना मांगलू अहाँ एते बात पसारे हाय तऽ लगलियै हमरा से नहि मांगू भाई या ठीक है गार्जियन अहाँ के से हम बात भैंस नहीं करू चलू चलू पहिले दे हुनका से मांगियौ एक रत्ती ने देख आइए बिहार यार नहीं रहिए लब लोग तरकनिया बिहार को कहले हन हमर देव सिक्का पर चढ़ा के माथा पर रहै छै एक दिन एहने एहने मौगी टीप पकड़ के एहन घर वाला के ठीक कऽ देतै देखी हक एकरा उठाए पड़ै है नीचा नहि नीचा नहि नीचा नहि बुझियौ नीचा पैखाना नहि कहि दै छै भैंसीके नीचा नहि कहि दै छै डायरेक्टे जखने होबे लागल ई लब से तगाई लगा देली ताकि उठायमे सुविधा हो जाए बाप रे बाप आ ओनाहितो ठंडामे जे है हाथ से छुए छी तऽ ठंडा लगऽ लगै जादा तें दुआरे ई सुविधा रखने छियै हँ भरि दिन रहै छै बथाने पर भरि दिन बथाने पर रहै छै बुझा हम ई खिबै छै पिबै छै हमरे तू मारि दै छै आँय कहलक तू सेहा पड़ि कऽ बुझियौ हाँ कुटी कटली है या कुटी कटली है का हाँ कुटी है देल जेतै ना आहा, आह, अरे बाप रे बाप हाँ जब तक हरियरी मिला के नहीं देबै का नदी में तब तक सूंघतै नहीं खाली नन घासी चाही खाली नन घासी आँय भैया ये नहीं भैया अरे की है हैया छियै की बात है जल्दी बात मानली जल्दी अहो बात भैया हम घर में क्यों नहीं हमरा कोई वैल्यू नहीं ना हमरा कनिया के वैल्यू की भेलौ रे की भेल तो सबके अचानक की बात है रे की बात है की बात रहते हम घर के क्यों नहीं से कह ना हमरा हकदार नहीं है कोनो चीज पर आइ हम परदेश जाइ छी रे पैसा नहीं है किराया के लिए अब भौजी से मंगल के भौजी के हमरा पास नहीं है दस के बात बोले लगले हमरा कनिया से झगड़ा करे लगले बड़ बात तू बजे लगला का हैं ई ना ना कनिया के तू लके टहलबै छी पूरा गाँव में रे बुझा पुरा आँय? नहीं नहीं कनिया के की चढ़ाबै छियै हाँ जाय दे ला एलै हन कनिया की कहला चाहे छै से बैठ खोले कह हम कहला चाहे छियै कि हमरा पैसा के जरूरत है। 5000 रुपया दऽ जल्दीसँ। बौआ हमरा माफ कर, माफ कर। आब पाइ करिए को कहीं देबौ तोरा सबके। जब तक कुमार छला तब तो हेल्प करै छलियौ, आ बौदी भऽ गेलै तो परस्ता ना बुझलही। अच्छा। कमाही खटाही अपन बहुत लोके दिन भऽ गेलै तऽ हिनकर कमाइ देतै ना कि अपन कमाई हिनका कमाबै से मांगै छै कि एकर अपन कमाई देथिन? कोन कमाई? आँय? कोन कमाई? ई पूरा जिंदगी जे कमा कर रखल कैसे केकरा हिनके ना देलकै? ए लाख अहाँ सब चुप तो रहथिन, भेलै अहाँ। हन, ढाई अहाँ हजार चुप लगली। रहथिन। हाँ तो बोलते नहीं, मुंह चुरा के रखता है, रहथिन। मुंह चुरा के रखते हो। से सब हम नहीं जानै छियौ, तो अपना जे कमाई खटाई आ बो के देखभाल करी। हम एना कुछो नहि तऽ एना फाड़ा दऽ कऽ जाइ देबै। छी ना तऽ आइ एना सब नहि कुछ चढ़ देबै बंटवारा हम। कऽ लेथिन, आइ हाँ। बंटवारा कऽ लेथिन भिन रवि। है यहाँ के चलते, हाँ, यहाँ हमरा के चलते। चलते किया नहि हमरा चलते करतै? बंटवारा कऽ दै किया छियै। नहि बंटवारा करतै? कऽ करतै? आइ काल्हि के मौगी अहाँके घा ए, गाल बनाबै। आइ काल्हि के क्षेत्र के आदमी चाप कर रहियै आ जेना जेना करथिन तेना तेना करे दिए। देखू अहाँ से मुँहे लगबै छी, अहाँ हिनको भावो से मुँह छी, नहि लगबै छी हम। भावो छी तऽ यहाँ जे भरवा में रहू। हाँ, हाँ। हियो भैंसुर छथिन तऽ औकात में रहथिन। फेर देखबी यहाँ। सही तो बात है। अरे तोर बौआ से मुँह लगेतौ, मुँह लगतौ मारे। हाँ लगाते, हाँ लगाते तोरा से मुंह। बैठ जिंदगी कमा के देले तोरा, कमा के देले। जा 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 जा, मार। या भाव हो के मारे भैंसुर के या। मार दे, मार दे। या दौड़ै जा जा जा, या भाव हो के भैंसुर के मारे। बोला, जा बाहर कपड़ा से बोला। रे मोगिया हवा। हाँ, सब खुला। एकरे होतो। कोर मार दे, मार। बाप रे, रे सब मोगिया हवा रे। भोर मारे हाँ मार दे मौगी मर कन्या जेतै। भैंसुर दादा एना किया कहै छै यहाँ? आइ बाप रे बाप। जा छौ मुखिया सरपंच के कहे। हाँ। हमरा भैंसुर हमर दिया हमरा घर में रह दिया। हाँ। चल। रे रे ई छौड़ा रे क्या चबर मौगी का बियाह करे लखन से नहीं जाए। आइ ई भाव भ के भैंसुर के मारतै, ई सरासरी अन्याय भ गेलै का, सरासरी अन्याय भ गेलै। आइ अब क्या फैसला करते? गाँव समाज सब दू रंग नेत करे है। काल के मुँह देख के मुँह पर से है का, मुँह देख के मुँह मुँह पर से है। एहन करै छी का लम्हनमा के फोन करै छी, लम्हनमे जे करतै से करतै। कियाकि बहुत बेचारा पढ़ल लिखल आदमी है का, बहुते आदमी के पंचायत करै है। आइ हमर पंचायत किया नहि करत? हमर पंचायत किया नहि करत? हेलो। हाँ हेलो, लम्हान बजै छी, मंगला नमहान। हाँ हाँ। कहलहुँ कि जेना है तेना हमरा घर पर आबू, बुझलियै? की भेल जे? अरे होतै की, ओ हमर छोटका भाई जे मनसुखा है। हाँ हाँ। बियाह के क्या दिन भेलै हन? कहाँ 10-15 दिन भेल हन। आ से देखियौ ओकर बाबू जे है अखने से वर्चस्व जमा रहलै हन। आइ जाय जे बात करे ते हमर ठोठी धरे लक, दुनू प्राणी मिल के हन बोरा पर पटैक के आ तब घुस्से घुस्से मारलक हन, एरे एरे मारलक हन का। बुझियौ तऽ आब सारा अहाँ सारी कहियौ। गलती केलकै ई, भावो भऽ के भैंसुर के मारतै? उएह देख लियौ आइ कते बड़का अन्याय भेलै। अच्छा ठीक है, अहाँ रखू, हम आबै छी। ताहि दुआरे जल्दी आबू, नहीं तो हम जे मटिया तेल उझल के झरक के मर जायब। जा जा, केहन बात अहाँ कहै छी? के फंसा देब हम। हमरा किया फंसेबै? हम अहाँके थोड़ी कुछो केलियै हन। फैसला नहीं करबै तब। अच्छा फैसला हम कऽ देब ना। ठीक है तऽ जल्दी आबू, जल्दी आबू। ठीक है रखू। बाप रे बाप, ओहि बेट खाउ की मौगी के नीक नहि होतै। बुढ़वा मरबा के मरलै, हमरा बीच में फंसा के गेल। हैं कनिको अहाँ के घर में खोर खराई है तऽ झटसन हमरा फोन कऽ दही। हम कथी छियै, मुखिया सरपंच छियै? करत वार्ड नहि। नंबर छियै? अहाँ फैसला करे जाइ छी तहीं के ना फोन करत। हमरा किया करतै? दुनू भाई में झगड़ा है तऽ आपस में दुनू समेट लेतै ना। कहाँ दुनू अहाँ के जे भऽ जाय छोटकी नया नया जे बियाह भेलै हन से बड़का भाई के मारलक, बुझियौ भावो भऽ के भैंसुर के मारलक हन। हैं तेहन युग जमाना चलि एलै। पहिले के एकटा समय छलै कि भावो के छाह में भैंसुर नहि रहै छलै, भैंसुर के छाह में भावो नहि रहै छलै, एक दूसरे के घोघ तऽ नहि छलै। आ से देखियौ केहन युग चलि एलै। आइयो तऽ हमर भाइयो के चालू तऽ कुत्ता बिलाय वाला ओइला मार खैले होते। एना थोड़ी होइ है। आब की छै नहि छै जे चलू देखै छियै घर पर जाकऽ आखिर बात की छै। जब जब कुछ होइ तब तऽ हमरा फोन कर, बुझियौ तऽ काम छोड़ि कऽ हमरा जाय पड़ै है। देखबै ना कुछो होता अहीं के फंसायत। हमरा कथी के फंसेतै? हमरा तऽ जे देखबै जनी गलती रहतै नी गलत कहबै, जनी सही रहतै तऽ सही कहबै। हमरा ले दुनू सार बराबर है, दुनू सरोजनी बराबर है, के बुझली? चल वाला जल्दी। वाला बात करबै तऽ दुनू मौगी मिल के मारत। अच्छा ठीक है, चल चल देख लै छियै की केना। हौ राजा, हौ राजा, गंगा टटीवा देवर हमर केना हमरा दे से आके मारि देलकै गे। गंगा गंगा हे लोग सा, ऐ गांव घर के हो समाज लोग सा सब दौड़ाने गए। गधोछिया दियाद ने गा नीक ने हता गए। गंगा गंगा गे मारि देलक हमारा से के। आहा, राजा हो राजा, यो कत मारि देलक अहाँ के भाई यो। राजा हो राजा। बाप रे बाप रे बाप, मर गए, यो की भेल यौ? हराम दादी, बाबू साहब तोरा रहैत हमरा भाव मात, भाव मात हमरा। लेलक सब मिल के हमरा मारलक हन। मारलक तऽ हमरा आ, हाथे मारै छै। कहाँ छली गै तू? माय, गै माय, रात में छोड़ि कऽ तू कहाँ छली आय यौ हमे तऽ सुनलियै तऽ दौड़ल एलहुँ बाप रे। तऽ हमरा के पीटे देखै लगल छै देखी देखी पीठी पर गे देखै छी। माइया सा गे धोछिया नीक नहि हेतौ गे बाप रे। गे नया नया बियाह भेलौ हन आ बज्जर खसतौ बियाह ओहि कऽ घर देलियै पर आ से देखियौ घर के गला देलकै रे ओहन कथी? मौगी तोरा बने पड़तौ खाली तू सिंघार पेटार कऽ लै छह का आ जेवर झलका लै छह जेवर नहि के तऽ खाली सियार रहै छै जेवर तब बंद ने। कर सोलहो हमरा सिंगार भाव नाही। आ बत्तीसो आँय? आवरण कऽ कऽ खाना छलियै मार तऽ हम की खियेलक। जाना गेलियै बाप रे। धोछिया जे छै से देवर के जे छै से बज्जर खसलै दियादनी के आगि लगलै मैया तू जे हमरा पीठ पर रहिते तऽ आइ हमरा मारित नहि आइ नहि मारित हमरा गे सबे पीठी आ। पर देलकै फोड़ने नहीं है नौ से निछोड़ने है गे पूरा देखियौ, देखियौ, देखियौ। घुमाबो हम गेलियै ओतऽ घर पर खोजला बथान पर है कऽ। यौ मेहमान यौ मेहमान यौ की केहन भेलै? सरोजनी अहाँके यौ छोटकी लेमहान यौ। यौ लेमहान यौ यदि हमर फैसला नहि करब तऽ हम जे एते पर आत्महत्या कऽ लेबै जा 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 आत्महत्या किया करबै ये बुच्ची आइए ये हम गेल रहियै घर पर बुझलियै हम हन से मरै छी कियाकि भव से मारि खेली हन भैंसुर भऽ कऽ भव से मारि खेली हन हम हन से मरै अरे छी तऽ कुछो ओकरा केलियै अहाँ कुछो नहि तऽ कथी लए मारलक अहीं पर सब बात छोड़ि देलियै ने फैसला अहीं करियौ तऽ आबै है कियाकि कहलियै गाँव के लोग है दुरंगा मुंह देख के मुंह में पड़तै है अरे, मुंह देख के मुंह में पड़तै गाँव है आब गाँव रहलै नहि सब दोगला कुटना समाज भऽ गेलै हाँ। फैसला आब नीक नहि करे है जिधर रुपया ज्यादा देखे रुपया वाला तरफ फैसला नहीं करे अगर है फैसला करबै तऽ सरोजनी आ नंदोस के रिश्ता कट कट्टिस कट्टिस नहीं अहाँ शांत रहो भौजी टेंशन केला लै छी हम एलै तऽ दूध के दूध आ पानी के पानी एके ओकरो सामान बार देलियै ये हन। बुच्ची अबै है भाई के अबै है। दला का छोटा है हाँ, एलै जीजा बस नहीं नीके रहू, नीके रहू। ई नंगा नाच के माय के माय के कान में दरिया लगे के कान में कान खा गए के कान में दरिया लगे अब लड़ ना अहाँ सब आपसे में लड़बै कि हमरा फैसलो कर देबै से पहिले बताउ। फैसला करू। कऽ देला करू कऽ देला बड़ा कुमार में हमरा मारे छलै मार के देखाबे या यहाँ जाओ ना यानी ये कथी लगे ना फुल जाए तू हो भाई सब भाई ढेग नहीं तंग है बाप रे। घर भाई नहीं हम नीचा देबो, पत्थर से देबै अरे हम। हम हो तो भाई नीचा लोहा देबो, से पत्थर से दबाओ देबै हम। बर्फ से दबाओ बैठ बैठ भाई ई बैठ मौगी हाथी नहीं तो भगल कोनो काम के नहीं शांत है। रहू अहाँ सब नहीं तो हम चल जा दुनू सब ये भाई फैसला करे ले फैसला कर दियो ना हाय बात हम की चुप भेलै रह छी बात की भेलै बात ले हमरा मान। बात की भेलै बताई बताओ हमरा के कहू कहू हम जाइ छलियै परदेश हाँ। पैसा एकोटा नहि जते कमाबै छै भैया भौजी के दऽ दै छियै हम हाँ। हम एतबा करियै कि हमरा किराया के लिए पैसा दऽ दिअ भौजी से पहिले मंगलियै ई पीने के हमरा कने झगड़ा करे लगलै सीधा वएह में हमर कने जवाब देलकै हाँ। वएह जवाब में सवाब भऽ गेलै सीधा बुझ गेलियै ई जे कमा के देलकै तऽ बियाह जे करलियै एकर तऽ कते खर्चा भेलै केते खर्चा भेलै फोकटे के तिलक देलकै तै के बियाह बच्चा खसै तिलक छै। तऽ हमरा लग ना पैसा छै आब अपन बहू से पैसा मांगो सास ससुर से मांगो हम के देबै आब तऽ अपन जे छै से बहुत हेतै तऽ अपन बाटल भाई पड़ोसिया दाखी हाँ हां हां बांट दियो माय बाप एगो ओकरे जन्मेलकै हमरा नहि नहि सुन। हमरा नहि जन्मेलकै हम बुझै छी कि बियाह के बाद भाई भैयारी केकरो नहि होइ छै हाँ ई दुनिया के रीत है हाँ। केतबो सोहदर भाई केतबो भाई भाई में मेल रहत लेकिन मौगी फुटका ऊ देत। दोगला मौगी के एक जगह देली नहि रहत। कमा के दोगला के तऽ फैसला इहे हम कहै छी दुनू गोटा अलग अलग खाउ दूटा घर एकटा घर अहाँ लऽ लिअ एकटा घर एकरा दऽ हाँ, दियौ। उएह बात माल हम जे है कहलियै। दूटा रहि गेलै आँय? एकटा महिष एकटा ई जे है अथी बाछी महीष हम लेबै आ तऽ महिष एक आदमी लऽ लिअ एक आदमी ई लऽ महिष लिअ। हम लेबै बुझलियै अहाँ दुनू जा फैसला। जा लिअ जाउ देखियौ जाउ कहलहुँ ये भैंसी एक नंबर के मार खा है का भिनसर जे गेलियै कुटी खियाबै ले से मारे दौड़ल हमरा दू बेर धुइ से लेकिन ई तऽ दूध के नहीं दै छै एक बाल्टीन के दूध देते रहे होतै डॉक्टर से देखेबै दूध बढ़िया जकाँ देतै का बुझलही अच्छा ठीक है साला साहब तो हमहू सब चले ठीक है, भौजी, चलिए जाइ हमें छी। बगिया है चूड़ा है लबका धान के चूड़ा कुटा के लाल रही इहो ने आधा आधा देबै से बात क्लियर कऽ दियौ दऽ देबै दै के होतै देबै नहीं देबै के नहीं देबै दऽ देबै लेकिन क्या गो बगिया है 20-25 गो बगिया होतै 10 गो का देबै हम हाँ, आ दऽ चूड़ा देबै। कते यऽ चूड़ा 5 किलो होतै 2.5 किलो के भेलै 2.5 किलो ये हाँ। कहलहुँ की जे चलू ने आइ रहब मेहमान नहीं नहीं हम नहीं रहब आइए काम छोड़ मेहमान, के हाँ अहाँ कथी लऽ कहलियै से हमरा देखू हे, देखियौ हे, हे, मेहमान। आ ई फैसला कऽ के जाओ कि अहाँ अयबै तऽ केकरा में खबै या हम दुनू बुझियौ, में बुझियौ। खाएब हमर दुनू दुनू हाँ। एके में खबै एगो फैसला कऽ के अरे जाओ हमरा ले माने हमरो में खेतै अच्छा ठीक नहीं है हमरो बनबै तऽ हमरे में खेतै चलू चलू ऐसे नीक होते हम एबे नहीं देखियौ, करब अयबे नहि देखियौ, करब। से एबे नहीं करब देखियौ से जगह भागि गेलै कहलियै जे 10 गो के बगिया हेतै 2.5 किलो के चूड़ा हेतै आ पूरा पोटरिये लऽ के चलि गेल तऽ ठीक छै केना ने केना का चलतै घर जेकर सिया मन भौका रहे न ओकर बहुत जबरे रहे है बुझलिए हाँ, जाओ। आ जेकर सिया जबर तकर बहु मन भौकी रहे सही दुनिया बात के रीत कहलियै। है तब जबर कहलहुँ भगियाल है अहें सब न देखे बियाह शादी कर लियो लड़की से बजार खसे हम कोनो बैगन नहि चीर के देखे लागलियै सबूर बान जे भेलै से भेलै जे हाँ। किस्मत में लिखल हौ वएह बस एकरा बाछी भेटल है एकरा सेवा सत्कार करू हाँ। हमें दुनू प्राणी जा लागल रहब। आ पोटरी जतऽ लऽ गेल जही रास्ता में लऽ गेल ओही रास्ता जा अहाँ ओतै खेब ओतऽ नहि आयब अरे हम अहाँ के दूरा पर एबे नहीं करब ई काई कटकट में हम नहीं आवेला चाहे अपने काम धंधा से फुर्सत नहीं चल के मुख हाँ। चल अच्छा, टट्टी लगबै तऽ टट्टी के उएह पर रहतै अपना से फुर्सते नहि श्याम मांगे चुम्मा हाँ दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छै का कहलकै घर घर देखा एक लेखा की कहै छी ई कहानी घर घर के कहानी है का आपस बराबर अहाँके भाई भैयारी में झगड़ा झाँटी होइत रहै है लेकिन एना नहि हमरा घर नहि नहि देखलियै भाव कते जबर छलै ऐं भैंसुरके पटै के मारलकै का आइ आ ई धोपली मौगी हमर मोटकी कोनो कामके नहि आ ओकरा महीनामे 4 सेर के हॉर्लिक्स दै छियै आनि कऽ हम दोकान से 4 सेर के फेर ओहिमे दूध लगै है का आ से देखियौ आँय लड़ैमे चभर है तेँ दुआरे लोक सब कहै कि पतरी मौगी पतासी आ हरिया उजारे बासी पातर मौगी के जहाँ ताकत होइ है का तेँ दुआरे जबर बनि कऽ रहू ताकि दोसरा के सस भस नहि चलै।